तो नमस्ते प्रणाम अहाँ सब गोटन के दरभंगिया भौजी के तरफ से। तो आइ देखियो दर्शक बंधु, हम जे छै घूमि रहली हन और ठंडा के मौसम छै तो ठंडा में मनो नहीं लागे छै घर पर। अब कत्ता जाओ, वीडियो भी शूट करे के रहे छै, समझ से बाहर छै। और देखे छियै कहै छै चांद में जे दाग लागे छै वएह लागि गेलै हमरा दाग चांद में दाग। आब पता नहीं जे छै एतऽ पर जे छै देखै छियै काला भऽ गेलैए कि मतलब शायद चूड़ी से खुचरा गेलै, सुतल छलियै तऽ अखन देखियौ ई सब जे छै घूर के इंतजार कऽ रहल हन। क्या कर रहे हैं तुम लोग? घूर फूके के जे छै ई सब पत्ता बटोरि रहलै हन। तऽ दर्शक बंधु ठंडा छै और ठंडा के मौसम में अहाँ सबके लिए अते मेहनत कऽ के वीडियो शूट करै छी और अहाँ सब लाइक नहि करबै, कमेंट नहि करबै, शेयर नहि करबै वीडियो के तऽ केना हेतै। अहाँ सबके इएह कहब कि वीडियो के लाइक करू, शेयर करू। और अखन देखियौ चलू अहाँ सबके हम देखाबै छी कि हमरा बाग बगीचा में की की लागल छै। यानी कि एम्हर जे छै ई देखियौ अमरूद के पेड़ छै, जेकि अमरूद के पेड़ छै, ऊपर छै अमरूद, अखन हम देखायब नहि लेकिन तोड़ि कऽ तऽ छै, खेबे करै छी। और देखियौ नीचे सबमे कते गिरा देने छै तोड़ि तोड़ि कऽ। चलू अहाँ सबके देखबै छी, देखियौ पूरा तोड़ि तोड़ि कऽ दै छै, गिरा देने छै। साथ में देखिए दर्शक बंधु गेहूँ के भी बढ़िया फसल मतलब उगि गेलैए, ई देख लियौ। अब पानी मांगि रहल यऽ पटाबे के लिए। तऽ चलू देखियौ पिछवाड़ा से जे छै आइ हम घूमैत घूमैत मने नहि लागै छै तऽ सोचलहुँ चलू अहूँ सबके घुमायल जाय। और ठंडी के मौसम में जे छै अहाँके बिस्तरो पर जइयौ अखन तऽ ठंडा ठंडा जे छै मौसम एकदम अजीब छै, लेकिन की करबै। देखियौ कहै छै इंसान कि मतलब गर्मी होइ छै तो भगवान के मतलब जे भी रहै भगवान के कोसै छै, और गर्मी रहै तऽ कोसै छै भगवान ई नहि केलखिन, भगवान ओ नहि केलखिन, लेकिन भगवान कते दर्द सहै छथिन ओ हम अहाँ तऽ नहि जानै छै। यदि हमरा अहाँके तकलीफ होइए, दुख होइए, तब कहै छै भगवान केहन छथिन, भगवान एहन छथिन, यानी कोनो चीजमे नहि गुजारा छै। तऽ देखियौ अखन हम घूमि फिर रहली हन और एहि सब जगहमे। और साथमे देखियौ हमर फूलमे जे छै मतलब बगीचामे फूल देख कऽ तऽ मन खुश भऽ जाइ छै। और अहाँ सबके देखेली छल वीडियो में कि चलू हमरा सब हमरा जे छै कद्दू के पेड़ लागल छै। और कद्दू देखियौ एम्हर से ई देखियौ पेड़ छै ने, और कद्दू जे छै तोड़बो केलखिन हन, साथमे एम्हर भी छलै तऽ एम्हर सुखा गेलै हन। चलू अहाँ सबके देखबै छी कि कद्दू कते बड़का जे छै अखनो छै, अहाँ सबके देखाबै छी। चलू अखन एम्हर से तऽ पता नहि चलैया ने, आब अहाँ कहबै कि चलू देखाबै छी अहाँ सबके कद्दू। कद्दू जे छै एहन अथी कऽ के धऽ देलखिन हन, यानी हमर ससुर जी और पता नहीं के देलखिन हन, शायद बड़का भैया जी then होथिन। तऽ देखियौ कद्दू केना छै, देखियौ यानी कि छप्पर के ऊपर जे रहै छै ने तऽ लुक्खी सब जे छै चूहा छै जे काटि दै छै, पूरा खा जाइ छै। और देखियौ कते बड़का छै, देखियौ ऊपर पेड़ के मतलब साइड से जे छै जड़ि एहि दने छोटे बतिया छलैए छोट, तहने जे छै भाईजी शायद नीचे धऽ देलकै जे ऊपरसँ पता नहि चलै। और पता है हमरा सबके बादमे पता चललै जब जे छै नमहर भेलै और घरमे एली, एहि मतलब मालके बथानी छै एहिमे एली तऽ देखली आ हमसब कहियो कदुआ फड़बे नहि करै छै। तऽ माँ कहलखिन कि जे नहि भाईजी छथिन जे एहिमे देने छथिन। देखियौ तऽ दूटा छलै ताहिके जे छै एकटा कटेलै, यानी एतऽ छलै शायद, एकटा एतऽ छलै हन और एकटा कतौ और छलै, एतऽ छलै या देखियौ एतऽ। तऽ एतऽके जे छै काटि कऽ और सब्जी बनेली हन हमसब, जेकि अहाँ सबके वीडियोमे देखेली हन। और एम्हर देखियौ आब हम आबि गेलियै, देखियौ एम्हर देखै छियै ऊपर से ही मतलब नीचेमे देने छथिन ताकि अथी नहि हो। बहुत सारा एहन चीज छै जेकि गाँव घरके तऽ बाते बुझले यऽ कि कथी कथी सब लगेने छै। देखियौ एम्हर सब जे छै छोटा छोटा सब बैगनके गाछ लगेलखिन हन पप्पा यानी बाबूजी। और अहाँ सबके आइ घुमाबै छी, बहुत ही नीक लागि रहल यऽ एहि सब जगहमे। देखियौ गाँव घरके इएह खासियत होइ छै कि अगर अहाँके जगह यऽ और एहि जगहमे जे छै अहाँ एहि जगह सबमे सब्जी साग लगाउ तऽ बहुत ही फायदेमंद होइ छै। देखियौ हमसब घुमि रहल हन अखन। और एगो जे छै कल ओहि तरफ देखैत हेबै एकटा, तऽ देखियौ एना जगहके कमी नहि छै, लेकिन एहि सबमे जे छै देखियौ बाग बगीचा ई देखियौ ई जे छै देखियौ अल्हुआके लगेलखिन हन। अल्हुआ जे होइ छै कि व्रत व्रत कोइ करै छै तऽ व्रतमे अल्हुआ खाइ छथिन, दूध अल्हुआ भगवानके कोइ उपास करू तऽ। देखियौ अखन हम घुमि रहल, अखन केओ नहि छै, नहि तऽ आब आँगन घरमे केओ रहै छथिन, पप्पे जी रहै छथिन तऽ डरैत रहै छथिन। प्रिया की करै छियै? मिरचाइ तोड़ै छियै? आबि दियौ हम कहि दै छी। तऽ देखियौ मिरचाइ तोड़ै छथिन, यानी कि बहुत ही सुन्दर सुन्दर चीज सब लगेने छथिन खाय पिए के हरेक सामान। आर देखियौ भैंसी, देखियौ हमरा तऽ डर लागैए, देखै छियै हमरा डर लागैए, भले पोसै छथिन लेकिन हमरा बड डर होइत रहैए ई सबसे। खाय लए देबै लेकिन बड बदमाश छै। पर देखियौ कहै छै, देखियौ देखियौ कान झुला रहल है। हमर ससुर जी इनका जे छै मतलब हमेशा इंसान नहि खाइ तऽ नहि खाइ, लेकिन माल जाल के बहुत सेवा करै छथिन, बहुत। और साथ में ई देखियौ, तऽ देखियौ दर्शक बंधु ई छै तुलसी पूजा जे हम जतऽ करै छी ततऽ पर देखियौ तुलसी महारानी के, जेकि हम हर दिन पूजा करै छियै। और काल्हिओ केने छलहुँ पूजा, आ तुलसी मैया के हम चुन्दरी भी बांधने छली तुलसी पूजा दिन। साथ में देखियौ अहाँ सबके हम जूम कऽ के देखबै छी बजरंगबली, ई देखियौ बजरंगबली जी और भोले बाबा सबके जे छै हम एतऽ मूर्ति रखने छी और पूजा करै छी। वैसे मानू तऽ पूजा जे छै हम मतलब हरेक भगवानके हम मानै छी, ओ चाहे दुर्गा जी रहै काली जी रहै, यानी कि हमरा बहुत भगवान पर विश्वास होइए कि अगर कोई मुसीबत पड़त तऽ अहाँके सब गोटा साथ छोड़ि देत, लेकिन एके गो इएह छथिन ईश्वर जेकि हरेको रूप छथिन, लेकिन वएह समय पर साथ दै छथिन। भले परीक्षा लै छथिन लेकिन परीक्षामे पास भी करबाबै छथिन इएह। तऽ अहाँ सब कमेंटमे बजरंगबली जरूर लिखब, भोले बाबाके भी देखै छियै। और साथमे शनिदेवके भी गाछ छै, जेकि ई देखैत हेबै शनिदेवके गाछ छै। कहै छै कि गेटके आगे शनिदेवके पेड़ लगाबैके चाही। तऽ शनिवारके दिन जे छै हिनकर पूजा होइ छै और हम भी दीप जलेली, जल ढारली, ई सब पूजा केली। और देखियौ हर तरफ जे छै हमर सबके अखन बाग बगीचा। वीडियो सब शूट करैमे बहुत ही लोकेशन केहन लागैए। मम्मी उम्हर देखियौ घूमै छथिन आर बिल्कुल देहाती प्योर देहाती लागैत होत अहाँ सबके। अहाँ सब वीडियोमे बनल रहू और देखाबै छी। देखियौ देखियौ पप्पा जी एलखिन, ताहि दुआरे हम शान्त भऽ गेलियै। देखियौ पप्पा जी घास लऽ के एलखिन हन भैंसीके लिए और अखन जे छै रखथिन फेर काटथिन। और देखियौ साथमे बथुआ सब कते छै, देखियौ देखै छियै। तऽ देखियौ हम ओहि दने एलहुँ और एहि दने घूमि कऽ जाइ छी, यानी पिछवाड़ा से एलहुँ और आगे से पूरा घूमि कऽ जा रहली हन, कियाकि कहै छै कि देखियौ चलू देखाबै छी अहाँ सबके। और साग सब तऽ देखते छियै, बहुत ही नीक लागैए। एहि सबमे जे छै घूमैमे नीक लागैए। फिलहाल हमर ब्लॉग केहन लागैए अहाँ सब जरूर बतायब। की होइ है एलै यौ, एलै खरीद कऽ सब। देखियौ हम केम्हर से गेलियै और केम्हर से एलियै। एम्हर सुमन, सुमन देखै छियै कतऽ फेर तू मैच खेले जाइ छी, देख लियौ। तऽ देखियौ कते घूर जे छै जमा कऽ के रखलखिन पत्ता और एतऽ झगड़ा मतलब झक्के झगड़ा करे है। देखियौ बच्चा सबके चहल पहल देखै छियै। आब जे छै मस्ती मजाक चालू भऽ जेतै ई सबके नटखट सबके, देखै छियै। चलू वीडियो अच्छा लगे तो वीडियो को लाइक करू, शेयर करू और दरभंगिया भौजी के ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करू। भाभी से अहाँ सब प्यार करै छी और सपोर्ट करैत रहू। बस कमेंट अच्छा अच्छा करू और अहाँ सब लाइक दिल भेजू, कमेंट करू, साथ में स्टार भी जरूर भेजब ताकि जल्द से जल्द जे छै हमर फेसबुक पेज आगे से आगे बढ़े और सपोर्ट करैत रहू। भऽ सकै छै तऽ दरभंगिया भौजी ब्लॉग चैनल पर भी अहाँ सब जाउ यूट्यूब पर और सर्च करू और भौजी के फुल एंटरटेनमेंट वीडियो सब देखू। तऽ देखियौ अखन जे छै हम आगि फूकब, ठंडा लागै छै बहुत।